लंडनसँ अहाँ अवार्ड लऽ कऽ एलियै, पूरा मिथिला गर्व एहि बात पर कऽ रहल अछि, केहन लागि रहल छै से? नहि, देखियौ, हम तऽ हम स्वयं लगभग जे जखन पहिल बेर गेल रही इंग्लैंड पढ़ाइ लए लगभग 27 वर्ष पहिने, आओर यूके इंडिया अचीवर्स अवार्ड अपने आपमे, कियाकि जे स्थान पर देल गेलै, जेना इंग्लैंडके पार्लियामेंटमे एकटा आयोजन भेलै, हाउस ऑफ लॉर्ड्समे ओतऽ आयोजन भेलै, आओर जतेक अलग अलग फाइनलिस्ट रहथि अलग अलग श्रेणीमे, सबके ओतऽ प्रशस्ति पत्र सब देल गेलै आओर फेर एकटा वृहद कार्यक्रममे पुरस्कृत कयल गेल। तऽ बहुत स्वाभाविक है, बहुत प्रसन्नता है आओर झंझारपुरके विशेष धन्यवाद आओर आभार कि 4 बेर हमरा अपन प्रतिनिधि झंझारपुरके जनताके द्वारा हम चुनल गेल छी, आओर माननीय मुख्यमंत्री जीके जे भरोसा, जे मंत्रिपरिषदमे हुनकर काज करैके हमरा अवसर भेटल, जे किछु बिहार लए किछु कऽ सकी, जे भूमिका हमरा भेटल, आओर हमर शीर्ष नेतृत्व आदरणीय प्रधानमंत्री जीके आओर गृहमंत्री जीके कि लगातार चाहे ओ संगठनके काज हो या सरकारके काज हो, आओर सामाजिक स्तर पर जे हमर अपन व्यक्तिगतो क्षमता अइ, तऽ शैक्षणिक कार्यसँ किछु हमेशा जुड़ल रहै छी, तऽ अवार्ड मिललाके बाद जवाबदेही आर बढ़ि जाइ छै। ग्रामोद्योग विकास योजना के लेदर फुटवेयर कार्यक्रम और ताहिमे एक दिन का प्रशिक्षण सेहो छलै सर, एहि कार्यक्रम के उद्देश्य की छै सबसँ पहिले? देखियौ, स्वरोजगार आइके समयमे हमरा लागैए अपन देशके आवश्यकता है, आओर हमरा प्रसन्नता है कि बिहारोमे ई कल्चर आब धीरे धीरे डेवलप भऽ रहल है। चाहे हम स्टार्टअपके संख्यामे हम देख सकै छी, या मुख्यमंत्री उद्यमी योजना, या बिहार लघु उद्यमी योजना, या प्रधानमंत्री रोजगार योजना, जाहि हिसाबसँ आइ एतऽके लोकके इच्छा भऽ रहल है कि हम अपन उद्यम स्थापित करी, ओहिमे के वी आई सी के माध्यमसँ, जे खादी विलेज इंडस्ट्रीज कमीशन छै, एकटा नव इनिशिएटिव कि विशेष तौरसँ जे लेदर आओर फुटवेयरसँ जुड़ल जे काज कऽ सकै छथि, जे काज कऽ रहल छथि, हुनका लेल एकटा टूल किट वितरण भेलैए। सङ्गे आगू की अपॉर्चुनिटी छनि, की अवसर छनि, तऽ जेना आगरामे बड़ पैघ लेदर फुटवेयरके संस्था छै, तऽ आई के वी आई सी के माध्यमसँ इहो हिनका सबके कहल गेलनि हँ कि अगर अहाँ वृहद प्रशिक्षण प्राप्त करै लए चाहै छी तऽ अहाँ ओहिमे अहाँके हमसब पठायब, आओर पूरा जिम्मेदारी के वी आई सी के माध्यमसँ हेतनि, हुनकर कोनो राशि खर्च नहि हेतै। आओर इएह नहि, आगू आबयवला समयमे के वी आई सी खाली खादी नहि छै, मतलब अहाँ एक तरहसँ लघु उद्योगके समावेशन छनि कि अहाँ ग्रामीण स्तरपर अगर एहनो कोनो उत्पादके सम्भावना लागि रहल अइ कि जाहिमे विकास भऽ सकैए आओर या आर्थिक सम्पन्नतासँ जुड़ल अइ, तऽ के वी आई सी ओकरा बढ़ावा दै छै। आओर हमरा प्रसन्नता अइ कि उद्योग विभागके माध्यमसँ आओर के वी आई सी, जे भारत सरकारके ministry of M S M E के एकटा अङ्ग छै, ओकर माध्यमसँ ई प्रयास हमसब प्रारम्भ केलहुँ हँ। न सिर्फ झंझारपुरमे बल्कि बिहारके विभिन्न हिस्सामे कार्यक्रम भऽ रहल अइ। सङ्गे सङ्ग जे खादीके मेलाके आयोजन या खादी मॉलके निर्माण, ओहो दिशामे हमसब लगातार आगू काज कऽ रहल छी कि अपन लोकल आर्टिजन्सके, लोकल कलाकारके एकटा वृहद मार्केट हमसब दऽ सकी। अहाँ सब औरो बहुत रास बात केलियै, चूँकि वर्ल्डके मॉडर्नाइजेशन भऽ रहल छै लेकिन चीज वएह छै। पहिले हमसब माटिके कपमे चाय पीबै छलियै, आब फेर पीनाइ शुरू केलियै, भले आब ओ मतलब शो ऑफ होइ, लेकिन आब ओहिके तरफ सेहो उद्योग बढ़ि रहल छै, तऽ केना देख रहल छियै सर उद्योगके आओर स्पेशली बिहार लए? नहि, देखियौ, एक तऽ जरूर छै कि अहाँ अपने देखबै, कियाकि ग्लोबली एकटा ट्रेंड आब भऽ रहल अइ कि जे हमर सब जे व्यवस्थामे पहिने हमसब रही, जे एकटा प्राचीन भारतके जे जे पद्धति रहै या जे जीवन शैली हमर सबके रहै, वएहमे आब ना सिर्फ अपन देशके लोक बल्कि सम्पूर्ण विश्वके झुकाव ओहि ओर धीरे धीरे भऽ रहल अइ। स्वाभाविक छै, जेना अगर अहाँ माटिके कोनो बर्तन कहलियै या कुल्हड़मे चाय, आब देखबै कि कुल्हड़ चाय एकटा अलग ब्रांडके रूपमे चलि रहल अइ, तऽ ओहिमे के वी आई सी के बड़ अलग अलग योजना छै। ओकरो आइ जिक्र भेलैए कि जे एम्हरके जे हमर जे एहन लोक जे माटिके काजसँ जुड़ल छथि, अगर हुनको लए वृहद किछु उपकरण होइ, आब इलेक्ट्रिको मशीन आबि गेलैए जाहिपर ओ बना सकै छथि, तऽ हुनकरो प्रशिक्षणके हमसब व्यवस्था करबै। या जेना केओ पत्तलवला प्लेट सब बनैए, तऽ एहन लोकल लोकल एहन प्रोडक्ट जाहिके स्थानीय स्तरपर ओकर खपत छै आओर स्थानीय हुनर उपलब्ध छै, किएकि बहुत चीज छै जे हमर सबके लोक जानै छथि, हुनका एकटा बेटर टेक्नोलॉजी अवेलेबल कराबैके आवश्यकता छै, हुनका प्रशिक्षण दैके आवश्यकता छै, आओर हुनकर एकटा क्वालिटी हमसब इन्श्योर करा दी कि जे ओ निर्माण कऽ रहल छथि, जे बना रहल छथि, ओकरा सही बाजार दऽ दी। तऽ एहि दिशामे हमसब व्यापक रूपसँ काज कऽ रहल छी, आओर आइ तक कोनो उत्पादके अहाँ देश विदेशमे कतहु पठा सकै छी टेक्नोलॉजीके माध्यमसँ। आवश्यकता अइ ओकरा कनि गति दैके आओर कनि टेक्नोलॉजीके इस्तेमाल करैके। लंडनसँ अहाँ अवार्ड लऽ कऽ एलियै, पूरा मिथिला गर्व एहि बात पर कऽ रहल अछि, केहन लागि रहल छै से? नहि, देखियौ, हम तऽ हम स्वयं लगभग जे जखन पहिल बेर गेल रही इंग्लैंड पढ़ाइ लए लगभग 27 वर्ष पहिने, आओर यूके इंडिया अचीवर्स अवार्ड अपने आपमे, कियाकि जे स्थान पर देल गेलै, जेना इंग्लैंडके पार्लियामेंटमे एकटा आयोजन भेलै, हाउस ऑफ लॉर्ड्समे ओतऽ आयोजन भेलै आओर जतेक अलग अलग फाइनलिस्ट रहथि अलग अलग श्रेणीमे, सबके ओतऽ प्रशस्ति पत्र सब देल गेलै आओर फेर एकटा वृहद कार्यक्रममे पुरस्कृत कयल गेल। तऽ बहुत स्वाभाविक है, बहुत प्रसन्नता है आओर झंझारपुरके विशेष धन्यवाद आओर आभार कि 4 बेर हमरा अपन प्रतिनिधि झंझारपुरके जनताके द्वारा हम चुनल गेल छी आओर माननीय मुख्यमंत्री जीके जे भरोसा, जे मंत्रिपरिषदमे हुनकर काज करैके हमरा अवसर भेटल, जे किछु बिहार लए किछु कऽ सकी, जे भूमिका हमरा भेटल आओर हमर शीर्ष नेतृत्व आदरणीय प्रधानमंत्री जीके आओर गृहमंत्री जीके कि लगातार चाहे ओ संगठनके काज हो या सरकारके काज हो आओर सामाजिक स्तर पर जे हमर अपन व्यक्तिगतो क्षमता अइ, तऽ शैक्षणिक कार्यसँ किछु हमेशा जुड़ल रहै छी। तऽ अवार्ड मिललाके बाद जवाबदेही आर बढ़ि जाइ छै, तऽ निश्चित रूपसँ आर संकल्पित छी कि जे काज हम कऽ रहल छी ओकरा आर वृहद रूपसँ काज करी, आर बेहतर हम काज करी। आओर ओ मंचपर जखन हमरा बाजैके अवसर भेटल तऽ झंझारपुरके लोकके हम धन्यवाद देलियनि आओर पुनः आइ झंझारपुरके धरतीपर छी तऽ पुनः झंझारपुरके प्रत्येक परिवार, अपने आपके हम हरेक परिवारके सदस्य मानै छी, तऽ झंझारपुरके प्रत्येक परिवारके सम्मान भेटल है। बहुत बहुत धन्यवाद।